माता सुनैना आ राजा दशरथ जीके एकोटा सन्तान नहि छल। तऽ ओहिके लेल दुनू गोटा हमेशा बहुते टेंशनमे रहै छल। एहने समयमे जब मिथिला राज्यमे अकाल पड़ि गेलै, पानि वर्षा नहि हुअ लगलै तऽ सब त्राहिमाम छलै। तब राजा जनक जी ओहि जगह ऋषि महात्मा सबसँ सलाह लेलकै से आब की कयल जाय कहि कऽ। तब ऋषि महात्मा सब हुनका सलाह देलकै, कहलकै हे जनक जी, आब अहाँ एहिजऽ बड़का यज्ञ कराउ। तऽ वएह अनुसार राजा जनक यज्ञके तैयारी केलकै, लेकिन ओहि यज्ञके पूरा होइके लेल राजा जनक जीके खेतमे जाकऽ हलो चलबैके छलै। तऽ राजा जनक जी खेतमे गेल आ जब हलो जे चलबऽ लगल तऽ ओकरा किछो ठेकैके आवाज एलै आ जब राजा जनक जी ओहिके खुनिके देखलकै तऽ ओहिमे बच्चा एकटा पौलकै। वएह अपना आरके जगत जननी माता सीताजी छलाह।